जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटे नीक होइ। जँ अहाँ सब पीके सर मैथिली चैनल पर नव छी तऽ लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटे, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक पहुँचे। अब अहाँ सब जे छै मिठाई बाँटू। की बाँटबाक छै? मिठाई बाँटू। मिठाई याद रखब, मिठाई बाँटनाइ आब चालू कऽ दियौ, बाँटू। मई से शुरू हैत चौथा चरण, अर्थात बीपीएससी टीआरई, ठीक छै, 4.0 के नोटिफिकेशन आब बहुत जल्द जे छै से अहाँके निकलैवला यऽ ऑफिशियल। और मई से शुरू होगी चौथे चरण के तहत शिक्षकों की बहाली, यानी लगभग में मई से एकर प्रक्रिया शुरू भऽ जायत। और हमरा लागि रहल यऽ जे मई के एंड तक जे छै लास्ट तक एग्जाम अहाँके लऽ लेल जायत, कियाकि इलेक्शन के मुद्दा छै, गर्माहट छै। और कोनो हाल में अहाँके बीपीएससी, जेकि बहुत विद्यार्थी मायूस भऽ गेल रहै कि बीपीएससी 4 आब देतै कि नहि देतै, तऽ आब अहाँ सब चिंता नहि करू। आब ओ वक्त आबि गेल यऽ जे अहाँ सब कुम्हर रोपने रहियै तऽ आब फड़ैके वक्त आबि गेलै। आब फड़बे टा करतै, सड़तै नहि, फड़बे टा करतै। तऽ जे विद्यार्थी सब तैयारीमे बिल्कुल अंठिया देने रहियै, नहि करै छलियै, तऽ आब तैयारीमे लागि जाउ, दिन राति एक कऽ दियौ और पहिल टॉपर बनऽके प्रयास करू। रिजल्ट तऽ हेबे करतै, मुदा गर्दाके तरह रिजल्ट दियौ ताकि बुझामे लागे आनो गोटेके कि नहि मैथिलियोमे कट ऑफ उठै छै। ठीक छै, तऽ देखियौ एतऽ हम कनि एक बेर हम पढ़ि दी। एतऽ चौथे चरण के तहत शिक्षकों की बहाली की प्रक्रिया फिर से शुरू की जाएगी। शिक्षा मंत्री सुनील कुमार ने बताया कि टीआरई 4 पॉइंट यानी 4 की परीक्षा की प्रक्रिया मई से शुरू हो जाएगी। यानी एकर लगभग में हमरा लागि रहल यऽ जे मई के फर्स्ट वीक में एकर नोटिफिकेशन निकालि के फॉर्म फिलअप केनाइ शुरू कऽ देतै। आ तकर बाद एक महीना मोटा मोटी हमरा लगैया जे एक महीना या 20 दिन अहाँके फॉर्म फिलअप करैके समय देत और मई के एंड तक जे छै से एकर एग्जाम या लास्टो लास्ट लऽ लिअ कि हम जुलाई मानि के चलै छी, जुलाई तक जे छै से एकर एग्जाम अहाँके भऽ जायत, याद रखब। तऽ एतऽ देखियौ विज्ञापन संख्या यानी 22/2024 के परीक्षा के परिणाम में सरकार की किसी तरह के पूरक परिणाम जारी नहीं करेगी। ठीक छै, अब सप्लीमेंट्री रिजल्ट जे छलै अहाँ सब जे ओहिके इंतजार में छी तऽ अहाँ सब भूलि जाउ, सप्लीमेंट्री रिजल्ट अहाँके नहि देत, याद रखब। पूरक परीक्षा जे छै रिजल्ट जे छै से ओकर परिणाम जे छै से नहि जारी करत। आब जे विद्यार्थी के मानि लिअ 1 नंबर या 2 नंबर से छूटल यऽ तऽ अहाँ सब मायूस नहि हूँ, दोबारा अपॉर्चुनिटी अहाँके भेटल यऽ तऽ एकरा अहाँ सब नहि गवाबियौ। अहाँ सब आब तैयारी में लागि जाउ, जी जान कऽ दियौ एक और लागि जाउ। अब जे भी विद्यार्थी के छूटल छी, हमरा लागि रहल यऽ जे बीपीएससी आब अहाँ सब चूक नहि करियौ, बीपीएससी 4.0 में अहाँ सबके सिलेक्शन निश्चित भऽ जायत। तऽ पूरक परीक्षा के इंतजार में नहि रहू, अपन रणनीति के फास्ट कऽ दियौ, स्ट्रगल के जे छै से फास्ट कऽ दियौ। तऽ देखियौ एतऽ आब बीपीएससी टीआरई जे छै ने, बीपीएससी टीआरई 4.0 के नियुक्ति पत्र अहाँके दऽ देल छै। आब बाँकी जतेक सीट बचतै ओकरा एकत्रित कयल जेतै, नवका पुरनका सीटके जोड़िके अहाँके नोटिफिकेशन मई के एंड तक जे छै से निकालि देल जायत। ठीक छै, तऽ देखियौ एतऽ अहाँके 22 तऽ देखियौ 24 के परीक्षा के परिणाम में सरकार किसी तरह के पूरक परीक्षा परिणाम जारी नहीं करेगी। शिक्षा मंत्री मंगलवार को विधानसभा में खजौली के विधायक अरुण शंकर प्रसाद के तारांकित प्रश्न का जवाब दे रहे थे। शिक्षा मंत्री ने बताया कि पूर्व की परीक्षा परिणाम में उन्हें कोटि में रिजल्ट का प्रकाशन नहीं किया गया है, जिसमें या तो अभ्यर्थी नहीं है या तो अभ्यर्थी ने कट ऑफ मार्क्स प्राप्त नहीं किया है। ठीक है, इसी दौरान शिक्षा मंत्री ने कहा कि प्रबंध समिति में एक बार फिर से विधायकों और विधान परिषद के सदस्यों को शामिल कर पुरानी व्यवस्था को लागू कर दिया गया है। तो अब दोसर कटिंग देखियौ हमरा लग अछि। ठीक छै, ई पहिल कटिंग छल और दोसर कटिंग हमरा लग देखियौ, एतऽ देखियौ दोसर कटिंग एतऽ देखियौ हमरा लग अछि। चौथा चरण राज्य में शिक्षकों की बहाली प्रक्रिया मई से शुरू होगी। यानी हमरा लग 4-5 टा कटिंग आयल अछि, तऽ ई जे छै से एहिपर हम किछु अहाँ सबके टिप्पणी कऽ दै छी। जँ अहूँ सब मैथिली विषयसँ माध्यमिक आ उच्च माध्यमिक के शिक्षक बनऽ चाहै छी, अर्थात 9th 10th 11th 12th के शिक्षक बनऽ चाहै छी, तऽ अहाँ सब देर नहि करू, अखनो समय यऽ। अहाँ सब प्ले स्टोर पर जाकऽ पी के सर मैथिली जे छै से एप्लीकेशन जे छै डाउनलोड करू। P K sir Maithili application download करब, ओतऽ विद्यापतिके फोटो लागल हैत और अहाँ मोबाइल नंबर या व्हाट्सएपसँ लॉगिन भऽ जायब, अर्थात मोबाइल नंबरसँ लॉगिन हैब बेहतर रहत। और अहाँके जे भी बैच लेबाक यऽ या बैच लेबऽमे परेशानी होइए तऽ 82 10 28 8007 पर हमरा से गप करू। 82 10 28 800 पर हमरा गप करू। यदि हम फोन नहीं रिसीव करब तो व्हाट्सएप मैसेज करू और किछु कंसेशन हम कऽ देब। यदि अहाँ एखन लऽ रहल छी, आइ काल्हिमे अहाँ सब बैच लऽ रहल छी, तऽ कंसेशन कऽ के अहाँके बैच दऽ देल जायत। तऽ देखियौ एतऽ अहाँके चौथा चरण राज्य में शिक्षकों की बहाली प्रक्रिया मई से शुरू होगी। और एतऽ देखियौ वएह छै, बिहार लोक सेवा आयोग यानी बीपीएससी के माध्यम से चौथे चरण के शिक्षक नियुक्ति की प्रक्रिया मई 2025 में शुरू कर दी जाएगी। यानी समथिंग एकर जे छै से नोटिफिकेशन जे छै से मई के फर्स्ट वीक में जे छै शुरू कऽ देत और लास्ट जून यानी हमरा लगैए जे 15 जून के लपेट में जे छै से अहाँ सबके एग्जाम लऽ लेत। यानी राजनीति मुद्दा एखन गरम छै, तऽ ओहि कारण जे छै से इलेक्शनसँ पहिने मुद्दा लऽ लेत। जेनाहिते बीपीएससी टीआरई 2 राइतो राति जे छै से राइतो राति नियुक्ति पत्र देने रहे आ एक सप्ताहमे शिक्षक बनलै, तहिना ई अहाँके लागि रहल यऽ हैत, से याद राखब। तऽ तैयारीमे लागल रहू, एहि बेर नहि तऽ कहियो नहि, याद रखब एहि बेर नहि तऽ कहियो नहि। बिहार लोक सेवा बीपीएससी के माध्यम से चौथे चरण के शिक्षक नियुक्ति की प्रक्रिया मई 2025 में शुरू कर दी जाएगी। शिक्षा मंत्री सुनील कुमार ने विधानसभा में प्रश्नकाल के दौरान इसकी घोषणा की। उन्होंने यह भी कहा कि तीसरे चरण में खाली रह गए पदों को भी चौथे चरण टीआरई 4 की नियुक्ति में शामिल किया जाएगा। साथ ही अन्य रिक्त पदों की गणना शिक्षा विभाग करेगा। इसके बाद शिक्षक नियुक्ति की 5वां चरण भी होगा। यानी आब एतऽ देख लियौ जे लबका नबका जे छै जे स्टेट के एग्जाम नहीं देने छी तो ओहो सब आब ठाढ़ रहू। इसके बाद शिक्षक नियुक्ति का 5वां चरण भी होगा, याद रख। यानी बीपीएससी 5 के जे छै 5.0 के घोषणा भऽ गेल यऽ, यानी एकरो आब जन्म भऽ गेलै। आब अहाँ सब तैयार रहू, ठाढ़ रहू। जे स्टेट नहि देने छी स्टेट में लागि जाउ। स्टेटो के बैच अहाँके नवका बैच शुरू अछि। जँ बैच लेबऽ चाहै छी तऽ P K sir Maithili application play store से डाउनलोड कऽ लिअ। शिक्षा मंत्री ने मंगलवार को अरुण कुमार के सवाल पर यह जानकारी दी। अपने जवाबों के दौरान उन्होंने तीसरे चरण की नियुक्ति में बिहार लोक सेवा आयोग के पूरक सप्लीमेंट्री रिजल्ट को लेकर भी स्थिति स्पष्ट की। उन्होंने कहा कि तीसरे चरण की नियुक्ति के तहत सप्लीमेंट्री रिजल्ट जारी करने पर तत्काल कोई विचार नहीं है। यानी सप्लीमेंट्री रिजल्ट नहीं दे तो के इंतजार में नहीं रहू, अब डायरेक्ट अहाँ सब बीपीएससी 4.0 के तैयारी में लागि जाओ। जँ अहूँ सब मैथिली के शिक्षक बनऽ चाहै छी और बढ़िया रैंक लाबऽ चाहै छी तऽ P K sir Maithili play store से डाउनलोड कऽ लिअ। और एकटा व्हाट्सअप ग्रुप छै मैथिली एकेडमी कऽ के, तऽ ओहि ग्रुपमे अहाँ सब जुड़ऽ चाहै छी तऽ 82 10 28 8007 पर व्हाट्सअप करू। ओना अहाँके ऐपके नीचाँमे सेहो व्हाट्सअप, टेलीग्राम सभटा लिंक देल गेल छै, ओतहुसँ अहाँ डायरेक्ट जुड़ि सकै छी या व्हाट्सअप पर मैसेज कऽ के ओतहु अहाँ जुड़ि सकै छी आ जानकारी लऽ सकै छी। अरुण कुमार ने यानी टीआरई पूरक परीक्षा परिणाम जे छै सप्लीमेंट्री रिजल्ट नहि देत। तब देखियौ तकर बाद एकटा कटिंग आओर देखियौ हमरा लग आयल अछि, इएह कटिंग अछि, ठीक छै, सबटा कटिंग देल गेल अछि। यानी एतऽ देखियौ, एतऽ टीआरई 4.0 के 80,000 पद पर बहाली मई में, टीआरई 3 का सप्लीमेंट्री रिजल्ट जारी नहीं होगा, स्पष्ट कहि देने छै। बुझि गेलहुँ? चलू हम आब ज्यादा पैघ नहि करब। टीआरई तो देखियौ, टीआरई 3 का पूरक परिणाम नहीं आएगा, ठीक है, तो स्पष्ट कऽ देने या। एक बेर और एतऽ हम देखियौ रीड कऽ दी। बिहार लोक सेवा आयोग द्वारा टीआरई 3 के तहत कोई पूरक परिणाम नहीं आएगा। शिक्षा मंत्री सुनील कुमार ने प्रश्नकाल के दौरान अरुण कुमार शंकर प्रसाद द्वारा लाए गए प्रश्न के जवाब में यह जानकारी दी। शिक्षा मंत्री ने कहा कि टीआरई 4 मई में संभावित है। टीआरई यानी कोनो बेसी दिन अहाँके समय नहि लऽ रहल अछि, टाइम नहि लऽ रहल अछि, मंजिल बहुत करीब अछि। आब कुम्हर जतेक गोटे रोपने छी ओकरा आब फड़ैके वक्त आबि गेल अछि। टीआरई के तहत जो सीटें रिक्त रह गई है वह टीआरई 4. में जोड़ दी जाएगी। शिक्षा मंत्री ने कहा कि पूरक परिणाम नहीं जारी किया जाएगा क्योंकि अभ्यर्थी का अंक कट ऑफ नंबर से नीचा है, ठीक है, नहीं है। अरुण शंकर प्रसाद ने कहा कि टीआरई 3 में कई अभ्यर्थियों का चयन 3-3 जगह पर, यानी मान लिया कोनो स्टूडेंट एहन छथि जिनका जे अहाँके 6 to 8 में भऽ गेल छै, 9 10 में सेहो भऽ गेल छै, 11 12 में सेहो भऽ गेल छै, मुदा ओ तऽ कतहु एके जगह ज्वाइनिंग करतै आ स्वाभाविक छै अहाँके पीजीटी में ओ करथिन, तऽ निचका वाला सीट अहाँके खाली बेसी भऽ जाइ छै, ठीक छै। तकर बाद देखियौ ई अहाँके हम लौलहुँ, ई हमर बीपीएससी टीआरई 3.0 टीजीटी के टॉपर भेलथि सोनी कुमारी। जँ अहूँ सब हिनका जकाँ पहिल रैंक लाबऽ चाहै छी मैथिली एकेडमी और पूरा बिहारमे, तऽ अहूँ सब PK sir Maithili application play store से डाउनलोड करू और मैथिली एकेडमी व्हाट्सएप ग्रुप छै ओतऽ अहाँ ज्वाइन करू। और हमर नंबर एतऽ देल गेल अछि, विशेष यदि फोन हम नहि रिसीव कऽ पाबी तऽ अहाँ सब व्हाट्सएप मैसेज कऽ दिअ, अपन नाम छोड़ि दियौ और की से सम्बन्धित गप करबाक छै ओहो छोड़ि दियौ, हम अहाँके निश्चित गप करब। तऽ हिनका जकाँ सोनी कुमारी जकाँ ई अहाँ जे छै से टीजीटी के टॉपर बनऽ चाहै छी तऽ निश्चित ई पहिल रैंक जे छै रैंक लौलखिन। देखियौ शैली कुमारी भऽ गेल, ई अहाँके टीजीटी के सेकेंड टॉपर छथि शैली कुमारी। हिनका जकाँ जँ अहूँ सब फर्स्ट सेकेंड थर्ड टॉपर अहाँ सब बनऽ चाहै छी, देखियौ जो मतलब पास हेनाइ एकटा अलग चीज छै, पास होनाइ एकटा अलग चीज छै, मुदा एकटा नीक रैंकसँ जे अहाँ सब उत्तीर्ण करबै तऽ कनि अपने आपके अन्दर अलग फीलिंग हैत। तऽ अहूँ सब आगामी बीपीएससी 4 के शिक्षक बनऽ चाहै छी तऽ निश्चित सम्पर्क करू। धन्यवाद। आगाँ माँ भगवती से कामना करै छै कि जते गोटे टीआरई 4 के तैयारी कऽ रहल छी सबके निकलि जाय, सबके निकलि जाय। धन्यवाद।